चूड़ा दही, चूड़ा दही चिन्नी अचारिया, हमरा बड़ नीक लगैया। चूड़ा दही चिन्नी अचारिया, हमरा बड़ नीक लगैया। दियो दियो साली जी। हाँ हाँ, जते खाए के खाओ आ मन भर के दै आहा। छी। लिअ। लियो जितना खा हमरा सकै छियै। ससुर जी के, हमरा ससुर जी के दू दू गो बेटी। अरे हमरा ससुर जी के दू दू गो बेटी, एगो छै गोरकी आ दोसर करकबी। ए हमरा ससुर जी के दू दू गो बेटी, एगो छै गोरकी आ दोसर करकबी। आ गोरकी के हाय हाय हाय, गोरकी के, आ गोरकी के नीक छन विचारियो, हमरा बड़ नीक लगैया। गोरकी के नीक छन विचारियो, हमरा बड़ नीक लगैया। चूड़ा दही चिन्नी अचारियो, हमरा बड़ नीक लगैया। हे यौ पहुना, अहाँ बजै छी केना? अच्छा। हे यौ पहुना, अहाँ बजै छी केना? ए, आ सरहु देखत तऽ होत फायर यौ, हाँ, हाँ, हाँ। अहाँके पढ़त खूब गारि यौ। सरहु देखत तऽ होत फायर यौ, अहाँके पढ़त खूब गारि यौ। धुन काली जी, केहन बात करै छी आँय? जेहन होत तेहन कहै छियै। अरे हम तऽ घर के भगवान शुद्ध नहि हुए देत, हुए नहि तऽ घर के शुद्ध आ तब पर जाप कऽ रहली हन, मंत्र उच्चारण कऽ रहली हन। आँय, आ ई कोन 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 गीत गबै है नमन माय बैठ कऽ? ये बाबूजी, अहाँ पूजा में लागल रहू। चुप रहू, पूजा में लागल रहू, पूजा खा करू यौ। अरे हम से यहाँ केहन केहन गीत गबै छी। अरे हम तऽ भगवान से इएह दुआ मंगबै छियै आ ई कि हमरे छौरी यहाँ जे है, ससुराल सबके ई दिए। दुनू छौरी जो एहि मन नमहरमा के पीछे में चिपक के बैसल है, आय आरो काम धंधा नहि तोरा सब गे, काम धंधा नहि हौ। अरे बाजे दियो बाबूजी के, बाजे बाजे दियो। हम जाइ छी की? जीजाजी, और लेबै दही? अरे दियौ ई तऽ ना, आबऽ दे, घर वाला दियौ के ना, छोड़ि कऽ कनि एतऽ कनि फुर्ती कऽ मारि कऽ कऽ। बैठल है। हाय हाय, अरे हम तऽ इएह कहै छी कि हमरे एहन साइड सबके दिए, ताकि दुनू पाँजर तरफ से बैसल रहे आ दुनू दाबि के जीजा के रखने रहे। अहाँके दबल बड़ नीक लगैया। बड़ नीक लगैया बीच में जे दबायल छी से। हाँ। आराम से खाउ अहाँ। अहाँ दुनू गोरा दबने छी तऽ हमरा ससरबो करे है चूड़ा दही। अच्छा, ताहि दुआरे तऽ हम अब सब देख- अकेला टू गट्टा पर जकाँ छोड़ि दैतहुँ तऽ जे हो कहै छी सेहो नहि खैतहुँ। दुनू कात से दुनू को हम देने जाइ छी, अहाँ गुपुर गुपुर खैने जाइ छी। एको बेर पुछली ग कि एको दुनू साली के एको गे को ओ खिया कथी दियै? लए नमहरमा के पीछे पड़ल छी तू सब? अकेले अकेले खाइ ओ छियै। बेठुल्ला के नीक नुकुत खुबै छी आ ओ घर छोड़ि के भगबे नहि करै है। आहाहाहा। दुनिया मारने है। अरे हम किया आबै छी इएह आर के चलते ना। अरे कहै नहि है कान कहावत में आ एगो गीत में कहै, हमरा ससुरे में बड़ा मानदान होइए, हमरा ससुरे में बड़ा मानदान होइए। अरे मिनट मिनट सेकंड सेकंड पर, मिनटे मिनटे सेकंड सेकंड पर जल पान होइए, हमरा ससुरे में बड़ा मानदान होइए, हमरा ससुरे में बड़ा मानदान होइए। एगो जीजाजी है तऽ मानदान नहि करबै तऽ काल्हि की से करबै? नाश्ता नमहरमा के बंद कऽ दही, नमहरमा के नाश्ता काल्हि से बंद कर। बुझियौ से किया बाबूजी? अहाँ एतऽ से जायब कि नहि जायब? अते अते दिन रहै ससुराल में यो। आहाहाहा। आँय? चूड़ा पहुना के भगल रहे। पहुना के भेजल जे ओतऽ जाय। बस बस बस। खोजल होत कि नहि खोजल? दहियो देबै यौ जीजाजी? ना ना ना, जे रुक। दही ने पूछै छी किया, दही ने लिअ लिअ, खाउ ने। साली जी। की कहू तऽ यौ? एगो बात कहू एगो अहाँके। बात हम कहू? एगो बात कहू ने। अहाँके बहिन तऽ कहियो तऽ प्यार से खिबैत नहि होत। धूत तोरी वाला आगन है तऽ ओतऽ जतऽ साइड जकरा रहतै दू दू गो, ओकरा बहिन के की जरूरी है? नहि नहि, अहाँके जे बहिन यऽ एते प्यार से तऽ खिबैत नहि होत। केहन बात करै छी ये? हमरा तऽ लगे है अहाँ हमर दीदी से बियाह करे के वजह अपन बहिने से बियाह कर लीती। देखो, घरो रह जतिए। अगर जब ओना चलते परंपरा तो कोई अपना बहिन के सासुर भेजतै? आँय? अच्छा। जेना कि अहाँके बियाह शादी होइते तब तो अपने घर में रहितो भाई के साथे। हमरा भाई नहीं है से। अरे इतियोत पितियोत या ना चचा के बेटा या ना। ना बाजू तऽ डिस्टर्ब होइ है आ तऽ हमरा जे दोसरा लाइन पर तेसरा लाइन पर चलि जाइ छै का किताब पढ़ नहि होइए हमरा। कहलियै हम जाइ छी किया? केहन बात केलू अहाँ आँय? किया? एगो बात कहू। एगो बात कहू अहाँके हम। कहू ना। अहाँ जे रहै छियै ना हम्म। तऽ हमरा बड नीक लगैत रहै। ए ये ये बात हमहूँ लऽ कऽ चलू हमरा बैठल। बड़ नीक लागैत तें दुआरे तू से छोड़ि कऽ एतऽ छी गोबदी मारने आँय जाने हो अपन ससुरार तोरा। जहिया सही नेमहन माई आयल हन तहिया सही दुनू छौरी अपना ससुरार से भागि भागि कऽ आ नैरा में गोबदी मारि कऽ बैठल है, ओहो खाइ है अपनो खाइ है आ एतऽ हमरा रोग फाटि रहल हन। पूजा लाग ठीक से चल करै। कुनिया ला। साली छी, भऽ गेलै आब, भऽ गेलै, राखू। अब नहीं लेब। भऽ गेलै। अच्छा ठीक छै, हाथ धो लू अहाँ। चल कुमिया, पता उठा ले, हाथ धो लू जीजाजी। लियो हाथ धो लू। अरे चलू ने घर से हाथ धोबऽ तऽ कहू ना। कखनो हम चाहै छी कि घर के शुद्ध राखी आ सही नमहर में शुद्ध नहीं रहे दैया, अशुद्ध कऽ दैया घर के, अशुद्ध कऽ दैया। पूरा हमरा गंगा जल छीटे पड़त, पूरा हमरा गंगा जल छीटे पड़त। पति तहाँ है तेहन पति तहाँ है कि हमर बेटी के छोड़ि दऽ, छोड़ि कऽ आ एतऽ जे ससुरारि में आके गुबदी मारने है आ इहो दुनू छौरी अपना अपना सै के छोड़ि कऽ आ नैरा में नरुसिया देने। ये कर की साली? आइयो जीजाजी। ये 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 ये। अच्छा आबै छी, आबै छी। की बात? चल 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 चल। की घर में कही सब अपने मन में, की कही? घर पे कोन गप सड़का करबै यौ? आओ। अरे हेतै ना जे हे, हे, हे। के बार के बंद करिए? देख देख देख, आय आय आ घर से निकलो, आय घर से निकलो। या क्या बारी खोलू नहीं आओ खड़ी गए या बाहर निकला गए। बुझियो बुझियो घर अंगना के काम काज छोड़ के नमनमा संग घुसिया गेलै घर में। आय बुझियो त ई दृश्य हमरा देखल जायत, देखल जायत। ई टुनकी बा अपन घर छोड़ कऽ आ ई हमरा नैहरा में आबि कऽ बैठल यऽ आ पता हमरा चलल हन जे हमरा दुनू बहिनो के ई बोला लै छै आ तब एतऽ छै आ से देख बाबू गोर लगै छियै। खुशी रह, खुशी रह। ए जे तोरा से एगो से नहीं सम्हरै हौ आय जे छिटै के दौ दौ के जे ससुराल में आके बैठ रहै नमनमा। हो बाबू हम की कहियो, ई मुड़ी मचरा टुनकी बा कहलकै कि से हम आबै छियै चौक पर से तरकारी लऽ कऽ। हाँ। आ से हमे साँझ में अहर तकिए पहर तकिए आ तब हमरा पता चलल कि सब कहलकै कि से ये कनि अहाँके घरवला के तऽ देखलहुँ हन शर्ट पैंट पहिन कऽ चलि जाइत, तब हमरा पता चलल जे एतऽ चलि एलियै, नहि तऽ हम की जाने गेलियै टाटी आ बा मुड़ी एतऽ मचरा एना या करै कऽ छै। जे एक सप्ताह से गुबदी मारने है, एक सप्ताह से ठीक से पूजा पाठ हमरा नहीं करे दैया, उ पतरा पढ़ै छै से पतरा नहीं पढ़े दैया। एहो बाबू ई तोरा डिस्टर्ब करै छै। सुनली हन कि जे छोटकी आ मझली अइले हन फोफी आ जलकुमिया दुनू। जखने सुनलकनि कि उ नमहनमा एले हन चुनापुर वाला कि हाँ। दुनू छोरी अपना साँग के छोड़ि कऽ आ उहो दुनू आबि गेलै हन आ धरनिया गिरे ने ओहि नमहनमा के संगे। आब बुझो आँय एना में जे छै से बुझा हमर घर बसतै कि उजड़तै। बाबू तू तऽ कुछ कहै छो आँय अपने नहि। छै कतऽ जे दुनू घर में घुसि आयल है आँय कहीं शायद समझल कोनो बात भऽ जेतै तऽ लोक सबके हम की जवाब देबै? बाबू आँय? बाबू प्रतिष्ठा हमर हनन भऽ जायत, ई पूजा पाठ सब बेकार हमरा भऽ जायत। रहिते ई टुनकी बा हमरा बहिन के लऽ कऽ घर में बंद कऽ लेलकै। माय गे माय, हम एगो बच्चा बेतरे जे छै से एकदम हम या बझनिया नहि तऽ घूमै छी जेने तेने। हमरा दुनू बहिन के तऽ बच्चा छै, सबटा टीबा ओकरा लऽ कऽ जे छै घर में बंद कऽ लेलकै। आ ई हम देखबै छियै कोइ घर में छै, ओहि घर में के घर घर में, एहि घर में घुसि गेलै। टीबा के हम छोड़बै नहि, देखो या। हे भगवान, अनाइते हमरा हाथ में दुनू हाथ में लड्डू रहे से दुनू तरफ से धाई धाई खाओ। आय देखक तऽ दू दू गो साली या तब ने एते मन लागैया हमरा सासुर में, दुनू तरफ से एकदम गे म्या, गे म्या, गे दाय, गे दाय, रे, तू भागाय, गे। केहन छ फोफी तू गे गे जल खुमिया तू केहन छ गे आय ई टटीवा हमर से त नहीं बुझै छै एनी एनी जा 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 टाटी वाला। जे मगी तोरा के कह देलकौ गे ई के बात? कहि देलकौ अरे देख। निकल बा की बात सही में बाप तोरा रे। लाश होइ छौ पकड़ के हम तोड़ दियो दीदी जीजा एते दिन हम से पर हाथ नहीं उठबै छलौ लेकिन आइ हम तेरा न दिया जीजा के नहीं ना मारही एक नंबर के कहै छै कि पति आगे। भऽ गेलै तोरा आरके अपना ससुराल में नहीं बास होइ छौ अपन से नहीं नीक लगै छौ जे तू हमरा से के तू फुसला ले लगे हे दीदी गे जीजा जी मर जेतौ तऽ तू विधवा भऽ जेबी गे। सोझा में पकड़ने एहन ठीक बात के है कहै छी? दीदी तोरे से मरतो हमर से क्या मरतै गे तऽ किया मारै छी केहन बात बजै छी गे फोफी गे दीदी सही कह देखी तऽ तू मारै छी ओना के ठाक उठा कर चोट लागि जेतै नहि लागि तू बुझबे करै छी नहीं ऐ, नहीं ऐ, नहीं नहीं ऐ, साली जी जी चोट नहीं लगले ए, हट ना हट ना हट ना उधर बाबू सोझा में रहै छी तैयो ला शरम नहि होइ है देखियो ऐ? देखो पहिले इधर यहाँ आओ ना कहीं इधर आ गई। इधर यहाँ आओ ना इधर यहाँ आओ। ये अरे भैया, ये ना के- एना क्या करै छै तोरा तऽ आइ चल आइ घर पर जाकर नहि तोरा हम तेरा नतीजा कऽ देलियौ सतपुरखा से भेंट कऽ देलियौ तोरा छोड़ ओह। हमरा अहाँ जाइ छियै कहै छौ, नहीं साली जी हमरा तऽ मन नहीं करे है जाके। फोफी से हम खराब बात केना रहबै देखे नहीं छियै छोड़ ना, तू अपना अहाँके से मोटकी लऽ कऽ बहिन के बाबू के के देखै छौ रुक ना गे साली से मिले देना जाइ जाइ कनी मिलतै एक बार जा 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 ये ये ये। यो मिली लियो साली ये अपना जीजा से ये एहन बहिन भेलै साली छोड़ा ये ना ये अपना जीजा से बाप रे बाप हो बाऊ नहीं चैन कहिया अपना मिलन से है अपना से के छोड़ के तोरा हम अपना साल चल चल पति बात साल को जब अरे कनिक भी साली यहाँ तऽ नहि कानू गोरकी के साली कानते तऽ हमरा ये नीक लगै अहाँ के परिवार ई भेलै सब ई भेलै परिवार बाप रे जीजा के भगा देलकै गे गे दुनू वंश कुल्हड़ छै आय पूरा घर के अशुद्ध कऽ देलक हमरा गंगा जल छीटे पड़त गंगा जल छीटे पड़त पूरा बुझियौ तऽ जो जो अपना अपना सेना हो जाओ जो यहाँ से नहीं रहे क्या जो जो इधर से कोठ जीजाजी साँझ तक घुरि के अयतै तब जा देखियौ देखलियै संस्कार बाबू आँय केहन केहन लोक सब होइए केहन केहन मेहमान सब होइए कि अपन घर छोड़ि कऽ आ ससुरारिमे ढीठ घड़ा कऽ बैठल रहैए का आँय ओकरा की कहबै अरे हमर बेटियो तेहने टाइपके है आँय देख रहल छियै अपन अपन सएके छोड़ि कऽ आ ओ नमहनमाके पिछाड़ी लागल है आँय एहन बात होइके चाही कहियौ तऽ।